सब गोटाके गोर लगै छी, प्रणाम करै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। मनके बात अखन जे हमसब जे काल्हिसँ कैम्पेन चालू केलहुँ पी के मतलब प्रशान्त किशोर जीके लाइव लोकेशनमे हमसब कवर करेलहुँ। काल्हिओ खुना 3 गो कार्यस्थलके विजिट केलहुँ। आइयो हमसब जे छी अखन मधुबनी जिलाके मिथिलाञ्चलके पावन धरती हरभंगा गाँव छै, एहिठमा हिनकर 3 बजेके दौरा छनि। अखन ओ जहाँ तक रिपोर्ट हमरा पास आयल, कछुआ से निकलि गेलखिन हँ, तऽ किछु ही आधा घंटा 45 मिनट ओतऽ आबि जेथिन। तऽ हमरा सङ्गे बात करैके लेल छथि। की भेलै नाम सर अहाँके? शंकर प्रसाद, मुखिया, दीप पूर्वी पंचायत। मुखिया जी, पूर्वी पंचायत, मतलब दीपके पूर्वी पंचायत। जी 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 तऽ अहाँ मतलब कि आइ हिनकासँ, प्रशान्त किशोर जीसँ किया जुड़लियै हँ? सर, हमरा पंचायतमे अबै छथि। जी जी हमर धर्म बनै छै जी जी जे हमरा पंचायतमे जे अबै छथि तऽ हुनकर स्वागत केनाइ। अतिथिके अपना मिथिलामे एहन रीति रिवाज रहलै हूँ हूँ जे केओ भी आगन्तुक हूँ हूँ कोनो भी जगहसँ अबै छथिन तऽ हुनका स्वागत कयल जाइ छनि। आ खास कऽ के एहि दुआरे ई जगह जे अछि जे हम 96मे एहिठाम हटिया लगलै, ओहि दिनसँ बैठके आओर हम एहिठाम एहि जगहसँ हमहूँ मुखिया बनलहुँ। ओहिठाम प्रशान्त किशोर जीके आगमन भऽ रहल छै। बड़ा अपार खुशी होइए जे जाहिठामसँ हम मुखिया पद ग्रहण केलहुँ, ओहिठाम प्रशान्त किशोर जी आबि रहल छथि, तऽ हमर धर्म बनै छै जे हुनका दिलके गहराइसँ एहि पंचायत वासीके ओरसँ, जनताके ओरसँ हमरा हुनका स्वागत करना चाही। अखन बैकग्राउंड अहाँ तऽ कोनो पार्टियो पॉलिटिक्स हेबै बैकग्राउंडमे? यदि मुखिया छी तऽ ऑलरेडी अहाँ कोनो ने कोनो से इन्वॉल्व हेबे करबै। कोन पार्टीसँ इन्वॉल्व? जी, अभी हम राष्ट्रीय लोक समता पार्टी जे छथि, राष्ट्रीय लोक जनता दल आब बनि गेल हँ, हँ हँ जे अहाँके अभी उपेंद्र कुशवाहा जकर उपेंद्र राष्ट्रीय कुशवाहा। हुनके पार्टीके हम किसान प्रकोष्ठके जिला अध्यक्ष सेहो पद पर छी। नहि तऽ हम अहाँके इएह सवाल हमर वएह पर रहत हमर जे आखिर फेर ओहिठमासँ एहिठमा जे अहाँ पैराग्राफ चेंज केलियै हँ, तऽ एहिके पाछू एकटा लाइनमे बता दियौ जे किया हिनकर उपेंद्र कुशवाहा जीमे, पीके मे की डिफरेंस लागल अहाँके? सर, एहिठाम हम अभी कोनो अपना राष्ट्रीय लोक जनता दलके छोड़िके हिनका सङ्गे नहि आबि गेलियै। ई बात कतहु से नहि छै। तखन ई बात छै, ओ हमर अतिथि छथि, हमरा पंचायतमे अबै छथि। स्वागतके लेल। स्वागतके लिए हमरा पंचायतमे अबै छथि, एहि दुआरे हम स्वागतके लिए आ बाकी बात विचार जे हेतै अपन देखल मानि जेतै लिअ बादमे। ओ अखन वर्तमानमे पार्टियो नहि बनेला। मानि लिअ किनको लए ओ वोटो नहि मांगै छथिन। सबसे प्लस पॉइंट प्रशांत किशोर जी मे ई छनि। यही बात लऽ के हम एहिठाम हुनका स्वागतमे तत्पर छी। तत्पर छी। आओर कोनो संदेश? अहाँ तऽ मुखिया छी कहलियै ने? मुखिया छियै ने? जी। तऽ अहाँके पंचायतके एक दूटा नीक गप सब जे नीक लागत हमरा सबके, जे कोनो अपन काज कयल। नहि, हम पहिल बेर जे मुखिया बनलहुँ हँ, तऽ सबसे पहिले लोक कहै छै, हम एहिठाम अहाँके शमशानके निर्माण करब। शमशान, वाह! जे हमरा एहिठाम हरिजनके बस्ती अछि, एकटा पूरा वार्डे हरिजनके छै। ओहि हरिजनके भूमिके अभाव छलै, तऽ हमरा मुखिया बनिते देरी हम सबसे पहिले जलाबैके जे हुनका सबके जगहके अभाव छै, तऽ शमशानके निर्माण केलहुँ। वाह, बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। अहाँसँ नीक लागल। अहाँ एनी आगू बढ़ैत रही भविष्यमे आओर एनी अहाँके समय, अहाँके सहयोग जनताके भेटैत रहै, इएह सब कामना हमर सबके छै टीवी टाइम्स न्यूज नेटवर्क आ मिथिला समाचारसँ। अहाँके की नाम भेलै सर? हमर नाम विजय कुमार भेल, दीप पूर्वी पंचायत के पंचायत समिति दोसर पंचायत समिति, मतलब दोसर सब टर्म। पदाधिकारी लोकनि एतऽ अवेलेबल छी? जी। अच्छा, तऽ अहाँके हम मुखिया जीसँ बात भए गेल। अहाँ अपन क्रियाकलापमे अपन समिति आयल जे, तऽ अहाँ अपन मुखियाके सम्पर्क प्लस सम्बन्ध प्लस अपन जे वर्किंग कमिटी जे अपन सबके 12-15 गोटाके होइ छै पंचायतमे, तऽ ओहिपर प्रकाश डालैत प्लस अपन पंचायतके एगो दूगो विशेषता, जेनाकि कहलखिन शमशान भूमिमे हिनकर योगदान अहम रहलनि, अहाँके पीरियडमे कोनो एहन नीक काज जे अहाँके याद हो, जे चलैत हुए या आबैवला छै? हमरा पंचायतमे हमर दोसर टर्म छी। दोसर टर्म। दू दू पंचवर्षीय से हमरा गाँवमे जतेक रोड अछि गली कुचीमे, लगभग सब बनि गेल। चाहे विधायक जीके फंड से होइन, चाहे मुखिया जीके फंड से हुए, चाहे समिति जीके फंड से हुए, गली कुचीमे रोड सगरो बनि गेल अछि। जी जी प्रयास करै छी, घाट निर्माण एकटा दूटा केलहुँ हन। सब जगह घाट बनि जाय हरेक तालाबमे। आओर विशेष छै कब्रिस्तान छै, कब्रिस्तानोमे जगह जगह पर हमर भाई साहेब प्रमोद जी अहाँके टेंडरके माध्यम से हुनकर हूँ हूँ बजै दियौ। हुनकर अथी कऽ रहल छथि। हूँ हूँ छर देवाली, बाउंड्री देवाल कऽ रहल छथि। आओर हमर पंचायतमे जे जन स्वराजके जे हम पार्टीके देखलहुँ, हुनकर कोनो पार्टीसँ जुड़ाव नहि छनि। हुनका जे देखलहुँ हम हुनका बातचीतसँ, बात व्यवहारसँ, ओ हमर बहुत बढ़िआँ लागल। एकटा जे आदमी प्रधानमंत्रीके बना सकै छथि, मुख्यमंत्री बना सकै छथि, तऽ एहि समाजके देखलखिन। हमर गाँव गाँव, हमर देशमे, हमर राज्यमे, बिहार राज्यमे हमर घर अछि। हुनकर विचार भेलनि जेकि हम प्रशांत किशोर जीके जे विचार छनि जे हम अपना गाँवमे, हम अपना बिहार राज्यके हरेक गाँवमे किछु ने किछु कऽ के जाय, हरेक बच्चाके 1000 10,000 से 12,000के नौकरी दियनि, हम अपना समाजके आगू बढ़ाबी। बढ़ाबैके लेल हुनकर विचार जे हुनकर भाषण सुनलियनि आ हुनकर विचार जे देखलियनि, तऽ हमरा लागल जे कि बहुत हिनका पर विश्वास अछि जे कि ओ किछु करै लए जा रहल छथि, बिहारके आगू बढ़बै लए जा रहल छथि। ताहि दुआरे हम जुड़ल जुड़ल छी। हम कोनो पार्टीके सक्रिय कार्यकर्ता नहि छी, एकटा सामाजिक कार्यकर्ताके नाते, एकटा प्रतिनिधिके नाते हमरा समाजमे अबै छथि, ताहि दुआरे हुनका सम्मान वास्ते हमसभ पूरा अग्रसर अग्रसर छी। आ हमर सब पार्टी सब, हमर सरपञ्च साहब छथि, प्रमोद जी छथि, मुखिया जी छथि, सब साथमे रहिके हमसब चाहै छी हुनकर जे छै स्वागतमे कोनो कमी नहि होइ, हम करी आ कोनो तरहके कमी नहि, दिक्कतदारी नहि होइ। हुनको संगे हमरा सबके दीप पश्चिममे प्रोग्राम छनि, रात्रि विश्राम ओतऽ छनि, ओतऽ तक हमसब जाय, ओतऽ तक हमसब हुनका स्वागतमे करी। हमरा समाजके जे गरीब गुरबाके लोक छथि, ओ की अपन बात से कऽ रहल छथिन, कहि रहल छथिन, ओ सब सुनता आ ओकर विचार विमर्श करता, जे हमरा लेल किछु करता तऽ हमहूँ किछु हुनका लेल करी। इएह बात सबके सुनलहुँ तऽ हमरो कनि बढ़िआँ लागल। बिहारके लेल अबैवला भविष्यमे किछु करै लए चाहै छथि। वोट किनका देबै नहि देबै, ओ कहि रहल छथिन अहाँ जिनका देबै तिनका दियौ। हँ, विकास से हमरा दियौ। विकास के लेल, विकास के लेल विकास दियौ। हँ, काल्हि हम हरेक हुनको परिवारके बच्चा पढ़त, रोजगार भेटत, रोजगार भेटत। तऽ दूटा चीज पर हिनकर मन फोकस छनि। ताहि विश्वासके लऽ के हुनकर देखलियनि जे हरेक बच्चा सुधरतै, रोजगार भेटतै आ पढ़तै लिखतै, तऽ ओहिसँ अहाँके बिहारके विकास हेतै। ताहि दुआरे हम हुनकासँ जुड़लहुँ हन आ हुनका सम्मान करैके लेल हमसब तत्परता छी। ठीक छै सर, धन्यवाद हमर चैनलके समय दैके लेल। बात ठीक ठीक।